मलकान, सामान उतारू ना। हमरे सामान छै? हाँ। आबै छै, आबै छै, कनि हटि जाइ छै। या जल्दी या। सबटा हमरे सामान छै? हाँ। आबै छै, आबै छै। घर से निकले छै कोटा, सामान उतारू ने, जल्दी जेबै ये। सुनू ना, सामान उतार के नहि आउ ना, लऽ कऽ आउ ने यहाँ। आ उतारे के जिम्मेवारी नहि छै हमर। यो बौआ ले नीक से करियो, माया नहि लऽ के अहाँके कहीं लऽ के चलू ना। माया तऽ पैसा कर अलग से लगत मलकान। हेतै देब, चलू ने लऽ के। अरे बौआ, ई सबटा सामान हमर छै, सबटा एहिठिना हटि कए कऽ चौक। 10 टका कार्टून लगतो, कहि देलियौ। ए, पहिने कार्टून कर ना, चौक ने गानबो तब ने पैसा। बड़ा मादी छ तोरा छतर रे। थेथर थेथर नहि कर। ई ठेला वाला लगै छै बड़ थेथर जल्दी करै छै। पहिले उतार। ए, जल्दी हट कर ने, ओकरा से की ताकै छी? जल्दी ओना चौक ने देब गानि कऽ। पैसा देब, लऽ के चलू। हमरा धिया पुता के तोहि देबी खाय ला। अरे, केहन छै ई ठेला वाला? अहाँ उतार के राखू ने, तऽ हम खाय लए दै छी ने एखन। पहिने पैसे के हिसाब करी। चौक ने गन ने, कते कार्टून होइ छौ, तकर बाद ने तोहर कते पैसा होइ छौ देबो। पैसा नहि लेबै तऽ झूठका लेबै। ले ले, देरी। जल्दी जल्दी हट करू कर ने, ने, कते जल्दी, बाजै छियै, बड़ बाजै छियै तखन से। जल्दी जल्दी हट कर। काम कम। गन्ना जी आ क्या कार्टून छै? बड़ पैसा नहि लै छै तऽ भरि दिना पसीना चुबै छै, फोकट के पैसा नहि लै छै की? ए, तऽ तोरा मंगनिए कहै छौ हम हटि करे ला। ए, ठीक से राखिहे। माय जी। ठीक से ले ला। बेचारा के तऽ बच्चा नहि, कते कठिन से उठाबै छै। पैसा दऽ देबै, 10 रुपया। ए चुप, बैठल दाना खाइ छी तही से बुझै छी ने। की हेतै माँ, 10 रुपया दैये देबै तऽ। बैठल जे आबै छौ के तै पर नहि बुझै छी, अस्थिर से खाइ छियै। एहन मन रहतो तऽ कोइ नहि सामान ला के एतौ। नहि यौ बौआ, देब अहाँके, देब। नहि आबै छै अपने ये तऽ ठेला वाला। ठेला कोन कमी छै? दाम बुझै छी ठेला कते छै एक। अरे राख ने, हमर सामान नुकसान हेतै। अहाँ उतारू, अहाँके पैसा छलै, हम दऽ दै छी ने अहाँके। ए, तू दए देबही ने पैसा तऽ बड़ पैसा वाली। एहन कोन एहन बाजै छी? आ चुप। 10 टाका दैये देतै, की भेटै ये? किया एते कष्ट करै छियै? केहन पैसा वाली छी तू? भी के चुप। बाजार से एतेटा सामान लागल के 10 टाका बेसी ओरे की भेटै? सोना माय छै हमरो, बुझली ना? ए, बड़ बकटटिया छी। बौआ, हम दऽ देब ने अहाँके, 10 रुपया ज्यादा करबै अहाँ, उतारू, उतारू ने। रे रे, गन्ना जाइ छी ने रे। गाना ले अपना नहीं जो गाना। ले देख, भेज बाबू। गटिया तो तो लोगे। अच्छा, उठा लियौ बौआ, उठा लियौ। एहन एहन मालिक रहे तऽ गरीब आदमी मरि जेतै भूख। बौआ, माय के बात पर ध्यान नहि दिअ, अहाँ उतारू, अहाँके पैसा हम हम दै बुझि छी। तो ठेलो न करतियो, टटाले जकाँ गप बजै छी। छोड़ि दियौ ने माँ, कते बजै छियै गरीब दुखिया अखनी छै, तनिक टका चाय नहि की पीलियै, हेतै? कदिल कदिल एक कप चाय यो पी ले। अरे हट कर, बड़ चाय पिए चा। बौआ के मुंह भी सुखल छै, देखै छियै। हमरा देब चाय में दाम चाय नहि अहाँके। लगै छै। अखनी बौआ चाय देब, अखन चाय हम बना के ए, देब। बड़ बुझै छै। एक घूंट चाय दऽ देबै तऽ की हेतै ये? हँ माय, ठीके कहै छथिन। 10 टका चलि गेल। छोटकी ठीके कहै छथिन, एक कप चाय दऽ देबै, पानि दऽ देबै तऽ की हेतै? बड़ चाय वाली, बड़ पैसा वाली। नहि पीबै एकर चाय तऽ ला हमर पैसा ला, हटा। आइयो बौआ, पैसा एना नहि देबो। बचाउ, काल्हि यौ। देबो पैसा, हमरा नहि आयल छै पैसा। नीक भेल, आब चाय छै नहि पैसा देबो। हँ, चाय छै, मुँह केहन लगै छौ? ए छोड़ा। हाय, पैसा ला यो, बाद में खाइ लेबै तऽ नहि हेतै? काल्हि हो नहि हेतै पैसा, हमरा एतै पैसा तब ने देबो। आब ये परसू चारि दिन तऽ रखने रहबै तऽ दए देबो। हमरा आरके धिया पुता नहि जी गया। तऽ आब कोनो भाषा बच्चा ला आब ये हमरा बोलो पैसा भाई नहि। जे एते ठेला। बड़ परेशानी से बच्चा उठेलकै हन, बच्चा बाल बच्चा छै। तोरा चुप भए कचो तखनी सब। नीके बात कह जो। माय, छोट छोट बाल बच्चा हेतै, दऽ देथिन ने तऽ की हेतै? बड़ मामा तऽ लगै छौ, जाय ने छौ ठेले वाला संग बैठल जे खाइ छी, कोरी मटिया गेलो, तही से बुझै छी। हमरा नहि चाही तो ये बोरिया, बहुते नीक बोरिया छै हमरा घर में, हमर पैसा दे दे। आइयो बौआ। आब या 2-3 दिन में देबो पैसा। बौआ, माय से नहि लागू, पहिले के आदमी छै, नहि समझै छै। जाउ, अहाँ जे छै से लऽ कऽ आ जा, जे खरीदब एहन से लऽ जाउ। कटासनी बुढ़िया दिन सब कोई और कोई दूसरा दुआर पर। अरे पैसा रखा। जाओ कोन बौआ, कमी जाओ। एतै ठेला वाला? जाउ। ये गरीब हमरा के दुआर पर तू बेझुकल बात नहि बाजि सकै छी। गरीब के दुख नहीं बुझबी तो यो मकान जहर का कहीं पर। बौआ, अहाँके पैसा दऽ मम्मी देबै। के मकान बनल छै रे, लहा लहा के कमाए के बनेने छियै। अरे मोर तोरा के जाना। ये केहन छियै, बेचारा के पैसा नहि देलियै? ए, और बड़की तऽ देलकै, 10-20 टाका नुका के देलकै। अहाँ केहन छियै ई जे नुका पैसा के पैसा देलकै? हँ, देलक। माय की ए ला ला के जे हम और जालिए है ई मकान बनेलियै पोखरा पाटन एते जगह लेलियै ओहिना भए गेलै बैठल जे खाइ छी तोरा काम कर जोड़ल छठा पैसा दए देली तऽ ये मेहनत के टका नहि देबै तऽ की देबै अहाँ ये हमर माय देने रहे 20 गो रुपैआ तऽ वएह हम लऽ कऽ दऽ देलियै बच्चा तऽ बिस्कुटो तोहर खरीद माय दै छौ पैसा हँ माय आबै छली तऽ एकटा माय संदेश देबे ने करो साड़ी एकटा देबे ने करो एकटा टांग में चप्पल ओहिना चीज तऽ देबे ने करो सोम दिन नहि आयल रहे हमर ए माय तोहर फुलबाड़ी पैसा तऽ हमरा सिखबै छी एक एक के पैसा पैसा के हम आर जानै छियै कमेने छी तब ई भेलै में। ये छोटकी के माय के बुझलियै? समझाइ चलू ने माय कते लागै छै चलू केहन पैसा वाली माय फुलबाड़ी में हमर माय आयल रहे तऽ तोरा हमे दुई दिन तोहर खाना बंद कए देबो तो पैसा सधि जेतै तोरा खाना नहि भेटतौ चलो, चलो, तू देखैत ने रही खाना से तोरा ए, पैसा चलू ने ये देबो। बर्बादी छी तोरा ये गुड़िया छै ये छोटकी हम ओहिने बात